कथी भेलै? ओ थुथुर जे छलै से के हब अहाँके? ओ हमरा मौसी बेटा के जमाई के समधौत के पोता के नाती के जमाई के समधौत है। ओते काल कहबै तऽ चार्जर खत्म भऽ जेतै। हाँ हाँ, बोलल जाओ, बोलल जाओ। अपने सब जे अपने अपनहु के नाम छै निकम्मा कह के चिन्ही है लोग। जी, उ थुथुर अहाँ निकम्मा। निकम्मा। जी, तऽ एगो बात हमरा अपने ओ भाई, ओ भाई, फिर होने दे जरा। ए निया बा। की कहै छ, हाथो नहीं मटी आबऽ दे लागो। कि अपने के घर में टॉयलेट है लेकिन अहाँ ओहिमे नहीं जाइ छियै, आ अहाँ नहिए जाइ छियै आ दोसरो आदमी के भड़कबै छियै कि बाहर में चल। किया ला भाई, एहि बात के जवाब देल जाओ। कथी दियो जवाब? टॉयलेट भरि जेतै, हद भरि जेतै तऽ के देतै ढौआ? कोइ देतै 10टा रुपैआ? नहीं जेबै टॉयलेट, नहीं जेबै तऽ नहीं जेबै। हाँ। अच्छा ठीक है, अपने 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 परिचय देल जाए। हमरा सब गोरा थुथुर नाम से चिन्हब, थुथुर छी हम, नहीं बनेबै टॉयलेट। चल साइड हुआ है। हाँ जेबै। दर्शकबिन, दर्शकबिन अपने सब देख सकै छियै, देख सकै छी ई आदमी थुथुर आदमी कहि रहल छै कि हम नहीं जेबै। तेनाहिते हमरा सबके बीचमे एगो आर भाई छै। ए भाई, एनी आयल जाओ। हाँ हाँ, कथी कथी भेलै? ओ थुथुर जे छलै से के हब अहाँके? ओ हमरा मौसी बेटा के जमाई के समधौत के पोता के नाती के जमाई के बेटा के समधौत है। ओते काल कहबै तऽ चार्जर खत्म भऽ जेतै। हाँ हाँ, बोलल जाओ, बोलल जाओ। अपने सब जे अपने अपनहु के नाम छै निकम्मा कह के चिन्ही है लोग। जी, उ थुथुर अहाँ निकम्मा। निकम्मा। जी, तऽ एगो बात हमरा कहल जाओ, अपनहु के जे अपने के टॉयलेट है, अपने चौरी में कैला जाइ छियै? देखियौ, चौरी में हमरा जाय के ई है कि चौरी में झाड़ा फिरला से एकदम आनंदी होइ है। एक जुम खैनी लगा के धऽ लेली, 4 बजे भोर में उठली, आराम से उ चौरी में गेली, झाड़ा फिरली, बढ़िया जकाँ फिरायल, एकदम मन खुलस्ता भऽ गेल। कनि चलली बुलली तऽ झाड़ा कसि के लागल। आ घर में की है तऽ टॉयलेट में करै छी तऽ टॉयलेट में नहीं ठीक होइ है, टॉयलेट में झाड़े नहीं लगैत रहै। हमरा सबके सब दिन से सर चौरी में झाड़ा फिरऽ के आदत बनि गेल है तऽ टॉयलेट में हमरा सबके झाड़े नहीं फिराइ है। से बात एके ने? गो समस्या उहे आब। दर्शक अपने सब सुनि रहल छी, अपने सब सुनि रहल छी, देख रहल छियै कि आदमी कहि रहल छी कि हमरा ई एहि के कारण से जाइ छै। लेकिन भाई एना नहीं हो पारलै। देखो घर में है सब चीज, घर में जे बात ठीक रहतै, बाहर अनेक रंग के बाहर केला से कीटाणु अबै है, आदमी के मन खराब होइ है, ओहि के वजह से ओते बुखार उखार लगै छौ। साल में घर में धिया पुता के बुखार लगै छौ कि नहीं? लगै है, लागा लागी लगै, हमरो रहे तबियत खराब भऽ गेल। लेकिन कैल की जाय, हमरा सबके कतनो टॉयलेट में झाड़ा फिरै छी, कतनो मन अबै छी तऽ टॉयलेट में हमरा सबके झाड़े नहीं लगै है। आ चौरी में कनिका चलि गेली एतऽ से लऽ कऽ ओतऽ तक कनिका घूमऽ चलि गेली, जुम खैनी मुँह में धऽ लेली तऽ हमरा सबके पुराना आदत है। हमसब तऽ विदेश उदेश नहीं जाइ छी, से विदेश में लोक रहतै टॉयलेटे के हिसका लागल, हमसब तऽ गाँव देहात के लोक छी, गाँव ठीके देहात है में तऽ। एहिना चलै है। तऽ तऽ ठीक है, तऽ अपने तऽ नहीं तऽ आब जेबी ने? अहाँ से ओहने कहली तऽ ठीक है, आब केहनो करके हिसका लगाबऽ पड़लै बस। तऽ ई बात हम आब नहीं जेबै कतौ, हम अपना घरे में आब टॉयलेटे में झाड़ा फिरबै है ने। आ सब गोटे के कहै छी कि बाहर भीतर कतौ नहीं जाओ। लू हम होतै। ठीक, बहुत ही नीक विचार देलक कि भाईजी, बहुत ही नीक। ए भाईजी सुनू, सुनू भाईजी, नहीं सुनू। हाँ। सुनू, उ जे थुथुर छलै से के छलै अपना ही के? ओ नहीं ए, अहाँ कहलियै। कहने छलियै हमरा। हाँ, हम कहने लेकिन छियै। ओकरो जगह समझा देल जाओ। हाँ, होतै। नहीं तो अभी ओकरा कहियो जे मान जाए, बोला कहन दिया। हाँ। बोला कहन दिया, बोला हाँ, कहन दिया। थुथुर। बोला कहन दिया, अभी बोला एनी, कहन एनी, दिया। एनी, ओकरे एनी। सबके टाइम की नहीं। भेलो भैया? कहलियै। ई सब के हाथो नहीं मटियाबऽ देलक। ए, हे। 50,000 आदमी अपने अभी के देख रहल है, प्रणाम कर दियौ पहिले। कैला? अभी प्रणाम कर दो, कर नहीं दियौ। करब। देख छी, दर्शक भी नहीं थुथुर छै। हो भाई। हाँ। अपना ही एकरा सिखायल जाओ। देखी टॉयलेट में झाड़ा फिरिए। कैला? उ चौड़ी चाचर में नहीं जइहे कतौ। नहीं। कैला तो सांप उप सब बेसी रही, नरिया हम उरिया सब जूता रहे पहन है। के जाइ छी, जूता पहन के। ठीक है, जूते पहन के, लेकिन बाहर भीतर कभी के समय केहन रही नहीं रहे से ना, कोई ये नहीं बढ़िया जाने ई है ना। समय कुछो नहीं भेल ये, 10-15 बरिस हम बहरे फिरी छियै, सब दिन फिरबे करबै। देखियौ आब पत्रकार जी, आब ई थुथुर है, ओकरा हम केना समझैयै? समझाब, तोर काम छै कथी कहियै? समझाबऽ के। देखो भाई, तोरा जे ओहि दिन तू हॉस्पिटल में रह गेल कि नहीं? हाँ। बुखार रह लागल कि नहीं? हाँ, लागल तो रहे। कैला रह लागल? ओहि दुआरे तो बाहर जाइ छ है ना? तऽ ठीको भऽ गेलै ने। घर में अइला तऽ ठीक भऽ गेलो। घर में नहीं एलियै, जे हद सफा करे वाला ढौआ बचा के रखने छली, वही लग हम ठीक करा ले और बचो गेलै, तऽ हम नहीं जेबै खेत में फिर। हौ भाई, तो समझेबा एकरा कथी खून कऽ देबो हम। ओए, ओए, तू तऽ महा पागल छै, कथी कहै से बात नहीं बुझ, निमन बात कहै छी तऽ। बड़ भारी बात करी है। तऽ बड और तोहर भारी के धिया पुता बात। दूगो? हाँ, हाँ, वो एनिहा, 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 एनिहा। एनिया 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 देखिए कथी कहै छियौ झाड़ा झपटा फिर नहीं जइहे चूड़ी चाँचर में देखै छी कभी के समय साल केहन रहे है ओहि दिना केना तोरा नरिया नरिया चुतारित रहो तोरा दुनू गोरा के रे हम ही रही वजह से बचा देलियौ नरिया नहीं साँझ में चुतारित रहो तो चौड़ी चाँचर में नहीं जा झाड़ा फिर अपना घरे में टॉयलेट में झाड़ा फिरिया बुझलो हाँ ल जा। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जा कऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0।